नमस्कार दर्शक बिन, हम छी मोना सिंह उर्फ ललिया। जँ अहाँके हमर मसलगर खटगर आ नुनगर तितगर वीडियो देखबाके हैत तऽ आदित्य कॉमेडी के शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करी, कमेंट करू। और हाँ, लाइक कइए टा देबै, देखै छी अहाँ सब वीडियो देख लै छी लेकिन लाइक नहि करै छी। धन्यवाद। अरे बाप रे, एतै राख दै छियै। हँ, रह नीक जकाँ। एकरो अखने लूर कऽ के छियै। हँ। सब काम भऽ गेल हमरा निश्चिन्त। गय माय, ई तुरते हम झाड़ बहार के गेल छलै, तुरते गोइठा के धऽ देलक हन? कोन भैया खौंकी धऽ देलक हन एकर गोइठा? आँय, साफ सुथरा कऽ के जाइ छी हम। आँय, आ घिनाबै लए आबैया ओ। आँय, ई कोन चालि भेलै? आँय, कोइ देखा हो तऽ नहि दैया के धैनक हन से। भने हम फेक देलियै, अपन जकर गोइठा होतै से आके अपना फरिया लेतै। जा, ई गोइठा के एना फेंक देलकै? जे कौन छले टुनकी वाली गे? ये के हमर गोइठा फेंक ले गे? हाय जा वाली गे, है जा, तोरा किया नहि भऽ जा फलेग, तोरा किया नहि भऽ जाओ गे? हम साफ सुथरा कैली हन आ तोहर एते हिम्मत? आँय, त तोरा बाप के जिरात पर राखल छलौ गा गे। कि तोरा दादा के जिरात पर राखल छलौ गे गा? बाप दादा पर नहि जो ना तऽ हम धऽ के उ काटि देबौ गे। उ हमरा काटबे कम त नहि छोड़ बुझ। देबौ। हाँ। भादो के ओल जका रग रह लगबौ। अच्छा, आ तोरा कटहर जकाँ हम छीले लगबौ हम, से सोच ले। ई धोती तेल हमरा लगा देखा कऽ। नहीं चाहैया, ई धोती हमरा देखा नहीं चाहैया। यार, तू हमरा देखू नहि तऽ- देखा चाहै देखू छै, तऽ हम धोती बैठी रखने चाही। छलियै गे, तोरा घर में रखल गेल छलियै गे कि तोरा करेजी पर रखल गेल छलियै वा? करेजी पर अपना हाँ? बाप के करेजी पर धऽ ले गे। तोरा बाबा के टीक पर रख गेल छलियै वा? बाबा, तोरा बाबा के टिकी नहि नोच लेबो हम। आँय, हम एते साफ सुथरा कऽ के गेली, तोरा घन तोरा बाप के जमीन छौ गे। तऽ तोरा बाप के ई हो गे? सिक्का ने छै, जहिया बोतल तहिया के सिक्का फाफ ना फाड़े छै। छै। हां, फाफ फाफ तहिया न करतही। आ ई सिकान छै, ई बॉर्डर छौ, एहि पर हम गोइठा रखबे कैली त तोरा कोन चुलचुली धऽ लेले छौ गे? कोन बॉर्डर, हिंदुस्तान के कि पाकिस्तान के गे? तोरा बाप के करेजी के बॉर्डर छौ, बाप के हाजा के बॉर्डर छौ। नहीं कहै छै हिंदुस्तान आ की कोइ। पाकिस्तान के बॉर्डर दक्षिणी पर आगे। आइलखिन हन जे सतबरती तऽ किया धैले ओतऽ गे? आ चेन्हासी पर किछो रखै छी त एकरा टीस मारऽ लगैया। टीस मारे, टीस धर की ना कनी। बुझै छै तू? की गे। बुझै छै? गे, तू हमरा चिढ़ा चिढ़ा के ई कथी धैले? रखबे करबौ, रखबे करबौ। रख ना। तू की बुझै छै? आँय? तू की बुझै छै? गे। अहिना छोड़ देबौ, अहिना छोड़ देबौ। गे, नहीं ई कहै छौ। सतबरती। अहिना छोड़ देबौ। गे, एक हमरा से तू भीड़ नहीं से कह दै छियौ। आहा, भीड़ में तो तोरा छोड़ देबौ। छोड़ देबो, चरसा फाड़ि देबो तोरा हाँ। से, सोच ले तू। आहा। जे कहाँ से गए गए? नहीं, कहाँ से? कीर्तन हाँ, पद्मिनिया बाज, भऽ गेलै। बाज ना, बाज बाज ना, ना। बाज ना करैया, बाज ना, चाची बाज के ना। सिकाने पर रखै छी त एकरा टीस मारऽ लगैया। नहि तोरा कहै छै के की टीस जानी। मारल कहो, साफ सुथरा पसंद नहीं हो तोरा गे? हाँ, हमर हाँ। घर क्या है अबे? साफ सुथरा कर, अपने कर न। अपना में त कुत्ता मुतै छौ। ये त हम अपना में खा देलियौ कुत्ता गे। मुतै छौ, अपना में कुत्ता मुतै छौ। तोरा तोरा सुगर हमर मुतौ, अंगना घर तू हाथी अबे मुतौ, साफ कर। घोड़ा मुतौ गे, हाँ? गधा मुततौ आके गे तोरे में। गाय माल के कदी थारी त साफ केले नहीं पार लगै छौ आ गोतिया देत के अंगना घर अबै छै ये देखी ना झाड़ गे बहार गे छोड़ा। कते साफ सुथरा चकाचक धोछिनिया कैले गे। छियै धोछिनिया कहीं के। न ए कर, धोछिनिया के न त कल्ला नोच लेबो हम। तोरा छोड़, तोरा तोरा के? तोरा छोड़ देबौ, तोरा छोड़ देबौ, तोरा छोड़ देबौ, तोरा छोड़ आना, देबौ। आना हाँ? तोरा। तोरा छोड़ देबौ। तोरा बहुते आजकल पावर देखै छौ, पावर जो के ना डाउन दादा पकड़ सबके। राख गे, न त हमरा से बुरा कोई नहीं होता से कह दै छियो हम। चल दादा बर सबके बजा ना, दादा सबके। ये तू अपना नाना आर के बजा ना गे। दादा सबके बजा ना। ये ओ भतीज पोता के आबा हम जाओ क्या हो, बताबे? एकर बाप साहब। आबा हो, आबा एकर पंचायती नाना कर साहब। दहो। आबा, ए, पंचायती करना के तू तो अपने तो ठकुराइन लगै छै पंचायती करे वाली। नहीं कहै छै। नहीं कहै ऐसी छै। काने हम एक लोटा पानियो रखै छी तै धोछिनिया आके पानि हमर उझिल दैया। हाँ, खाना पीना के कोई सामान रख जा, अचार सुखल धरने रही से ही हमरा अचार में की न की क के धऽ देलक, से अचार हमर सड़ि गेल पूरा। गे धोछिनिया गे, त जब तोरा मालूम हौ कि हम हमर ई सिवाना है, हाँ। त तू अपना सिवाना में सीमा धर ना। ककरो नहीं होइ छै गे धोछी। गे लाइन धोछी, लाइने गे होइ तोरा छै। धोछी गे। हाँ? गे मुंह सम्हार के बोल ना त मुंह के हम थोड़ देबो सब जगह गे। धोछी धोछी तखनी से कहनी शुकर मना कि बड़ दियादनी मानै छियौ न त छोट रह के त एड़ धऽ के आँखि देने रही। ओ बड़ छै तैं बड़ के आबै छै मुंह लगाबेला आ कहै छै कल्ला कुछ देबौ। शुकर मानो कि छोट रहते तब तोरा बतैतियौ। अच्छा, आ त अभी कोनो धोछी छोड़ लिया दे गे। गे। अभी कोनो नहि हमरा कहै छै उचक की कैले। जानी, चिपरी गोइठा हम रखने चिपरी छलियै। बाबे, आहाहाहा, चिपरी हो गे गे तोरा सनकी वाली गे सनकी धलियो आती वाली गे अति उठिया। एकरा छोड़ दै छी ने तऽ छोड़ बुझाइए दै। की जे हमरा ई छोड़ने जाइए। ये छोड़ने जाइए। छोड़ने जाइए बड़ी हमरा छोड़ देलखिन हम ना तखनी कहै से। छी कि देल। हाँ आरती उतारे छन हे ना एना ना। तखन से तऽ जे करम कैले तो से लोग के बुझले आरती कैले। उतारै छै, तो लोग के आरती उतारै छै। तऽ तू छोट होय के हमरा की कैलही कोन दास करे जी वाली आँय? कहीं के। हैं? ले सब बाहर के दऽ दै छी। करे जी वाली। ले ल जो ल जो ल जो ल जो ल जो करे जी पर रखी। करे जी पर रखी। ए ईटा लेबा फोड़ देबो मगर। हाँ। कह दे। तोरा छोड़ देबो, तोरा धोके भांग देबो, धोके धोके भांग। ये हमरा भांगे वाला अभी पैदा नहीं लेलके हन गे। हमरा ये बुझले? भांगे वाला कोई पैदा नहीं ये हमरा लेलकै। भांगे वाला अभी के लोग के हमरा सोचे भांगे पड़ते वाला गे। कोई पैदा नहीं लेलकै। सोचे अहाँके पड़ते दुनू हमरा के भांगे झगड़ा ला। नहीं करे के है, ठीक है रखे दियो अभी। ये तो ये तो जराइए देते ना, 10 दिन में 8 दिन में जरा देते। झगड़ा नहीं करे किया। बैसाख में जमीन बंटवारा कर देवे, एगो चौमास में रह जाब एगो डेरा पर रह जाब। झगड़ा नहीं करे किया। ए, झगड़ा नहीं करो माई में झगड़ा के कोई बात नहीं है। आ, की एकरा भेलै? सोचे के कथी के चाही झगड़ा भऽ रहल है? साफ यहाँ सुथरा कथी के गोगा भऽ रहल है? यहाँ गोइठा रखलखिन तऽ बड़की फेंक देलकै यहाँ से जे किया यहाँ नहि नहि फेंकबै रखऽ देबै। जमीन तभी बंटवारा नहीं भेल है ना, सरकारिये में नहीं रखले है। ना कोई भैया लगी गिरल छी, हाँ। लगी गिरल छी। हम अपन सिवाने पर किछो बंटवारा राखै छी। भऽ गेल ई है, लगी आबि किया गेलै फेकै बंटवारा। हमर सामान? ई दुनू में जे पटरी नहीं खाय उहे सब में एकर सास ससुर बंटवारा कऽ देलकै। यहाँ से एकर भऽ गेलै, यहाँ से उम्हर भऽ गेलै। अच्छा की होते रहे 8 दिन 10 दिन में तो खत्मे नहीं होते रहे, जरा देते रहे, यहाँ खाली जगह रहते रहे। आठ दियौ दिन ना। 10 दिन में जरा दै है। ऐ। जब जब हम साफ करै छी ओहिसँ पहिले नहि रखै है, बुझलियै? अहीं एकर कहू किरदानी मामा बौआ। आ साफ कऽ देबै आ पट से ला के धर देतै। साफ देखियौ। कऽ दऽ, पट से ला के धर देतै। साफ इहो धोची करै छै, हमहूँ करै छी। पहिले बोली सुनै हाँ, छियै, आ ई धोची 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 लिया, कहै दू है। ईटा एतऽ चुप राखि रहो, गाली देलक। नहि दियौ, गाली एतऽ देला राखि बढ़िआँ देलक। बात नहि है। हम जे गोइठा यहाँ रखै कते लियै, लोग सुनि रहल कहियै छै हमरा गाली बाप गलौज। के छै। कोन हमरा की झगड़ा- कऽ लेत? झगड़ा कोन करे के तऽ बाबा? घर पर झगड़ा कोन करबै, एना रोड हमरा की कटबै, कऽ लेत? झगड़ा करबै अहीं जाए। अयली, अहाँके बजाबऽ गेल छी, अहाँके बजाबऽ गेल छलियै। चल जाउ। संस्कार देखियौ कोन कुटुम्ब खानदान के हाँ। से, संस्कार यौ, देखियौ छोड़ू, खाली। छोड़ू। ई सब कोन झगड़ा खानदान में से नहीं आयल पड़ू है? बुझलियै। तुर्की दुनू के खानदान साथ के आयल है पर भैया। सब ना, अपने बात तो बात बड़ बात। नीक छै। एगो चलि जाओ, एगो चलि जाओ, घर हाँ? पर जाओ, एगो कतऽ चलि जाउ? जाओ, घर अहाँ पर हमरा जाओ, अंगना में आयल छी। जाओ घर पर जाओ। नहि कहै हे सुनू ना, ई तरकिनी से हम नहीं मुंह लगाब, हम ही चलि जाइ छी ये! बौआ। हमरा एते काहे की चीज पसंद नहीं है, हमरा शांति ये पसंद है। सतवर्ती हम चलि- तरकिनी हाँ, हम आ तो सतवर्ती। हाँ? चला चलाओ, आइ काल्हि के जमाना से नहीं है, केकरो समझावे बुझावे जेबा ना तो लोग गलते सोच जेतै, दुनू अहाँ गायरे अहाँ पढ़ि जेतै। एलियै चलो तऽ सुपत जो होइ छियै आ उ एलखिन तऽ अरे फटाफट दुनू पैसा लड़ जो, लगबै छथिन। दुनू अहाँ कपार घर फोड़ पर दे एक जाउ, दूसरे आ के। उ की अहाँके हमरा पैसा सबके कोन फोड़त। टेंशन है? न कहै थाना छै पुलिस की जाब, कोर्ट कचहरी जाब, केस फौजदारी होत, बस अपने शांत भऽ जाओ, तऽ रुपया सुपत लागत बाजै की? छै तऽ बाज चलू बोलत, चलू चलि चलू जाउ। छोड़ि दियौ, चलू जाउ। छोड़ि दियौ, चलू। न कहै छै की दुन ई मनसा के आरो झगड़ा लगबै छलक। देखू तऽ एकरा सुधारऽ के चाहिए, नीक सुपत बात बाजऽ के चाहिए। तऽ ई मर्दाबा आके रहलक बिगाड़ऽ पर लागल। उ मौगी तऽ हमरा मारऽ लगैत, हम ही कोन छोड़ऽ वाला रहली, धऽ के ही हचकाइए दितियै।